प्रणाम सबके, स्वागत अछि हमर चैनल द लाइफ इनसाइडरमे। आइ हम भिण्डीके तरकारी लऽ कऽ अयलहुँ हन। तऽ हम एक पौआ भिण्डी लेलियै हन आओर ओकरा दू टुकड़ीमे काटि लेलियै हन, साइडवला दुनू साइडसँ हटा कऽ। आओर एकटा बर्तनमे 5 चम्मच दही लेलियै हन, जे चम्मचसँ खाइ छियै ने ओ चम्मच पैघवला। सङ्गहि ओहिमे देलियै हन हम 1 चम्मच गरम मसाला। हमर गरम मसाला घरके कूटल यऽ, अहाँ सब तऽ बजारोके यूज कऽ सकै छियै। सङ्गहि ओहिमे देलियै हन हम 1 चम्मच धनी पाउडर। आ एतहिए हम तहन सङ्गहि जीर देलियै हन। जीर हमर हम एकरा घरेमे कुटने छलियै, भूजिकऽ आओर कुटि लेने छियै। आओर 1 चम्मच देलियै हन हम लाल मिर्च पाउडर। अगर मिरचाइ बेसी करू हुए तऽ कम देब। आओर एकरा सबके नीकसँ फेँट लेबै। दही सबके नीकसँ फेँटलाके बाद एकटा हम लेलियै हन लोहिया, आओर ओहिमे गरम भऽ गेलै तखन 2-3 चम्मच तेल खसा देलियै हन। जखन तेल गरम भऽ गेलै तखन ओहिमे जे भिण्डी काटि कऽ रखने रहियै ओहो खसा देबै आओर एकरा सबके नीकसँ भुजबै। भिण्डी दऽ देलियै हन, आब एकरा नीकसँ भुजैके छै। चला चला कऽ एना कऽ कऽ लाल कऽ कऽ भुजैके यऽ। ई भुजैमे अहाँके 4सँ 5 मिनट लागि जायत, ताहि दुआरे हम ने एखने एकरा सिझाओ लेबै, तऽ बीच बीचमे ने झाँपि कऽ फेरो उघारि कऽ लारि चारि देल करबै, जाहिसँ कि ई बेसी नहि लागि जाय। तऽ हम एनाही कऽ कऽ भूजि लेलियै हन एकरा 4-5 मिनट तक। अहूँसभ जहन 4-5 मिनट भुजबै तऽ ई लाल हुअ लागत धीरे धीरे। जखन एहन भऽ जायत तखन एकरा निकालि लेब एकटा बर्तनमे, आ फेरसँ उएह लोहिया लऽ लेब आओर ओकरा गरम हुअ देबै। ओहिमे तेल दऽ देबै 2-3 चम्मच आओर सङ्गे 1 चम्मच जीर दऽ देबै। जखन तेल गरम भऽ जाय, आ हरियर मिरचाइ लेलियै हन 2-3 गो, ओ खसा देबै। सङ्गे 1 चुटकी हीङ्ग दऽ देबै। आओर ईसभ जखन कनि लाल भऽ जाय तखन ओहिमे एकटा बड़का प्याज लेलियै हन आओर ओकरा एकदम छोट छोट काटि लेलियै हन, ओ खसा देबै। हम ईसभ एक बेर नहि देखेलहुँ एहि वीडियोमे, माफी चाहब, कनि जल्दी रहै ताहि दुआरे। तऽ हम एतेक बता दै छी। आओर 5 गो लहसुनके कली लेलियै हन, ओकरा चूरि लेलियै हन, पिसलियै हन नहि, थकुचि लेलियै हन आओर एहिमे खसा देलियै हन। आओर जखन प्याज आओर लहसुन सब भुजा गेलै हन कनि, तखन एहिमे हम खसा देलियै हन हल्दी पाउडर 1 चम्मच। ई हरदि हम ओहि मसालामे नहि देने रही, तैँ एखन दै छी, कलर बढ़िआँ आबै छै। आओर देगी मिर्च आधा चम्मचसँ कनि कम। आओर एकरा सबके नीकसँ मिला चिला कऽ फेरसँ भूजि लेबै। जखन ईसब भुजायल तहन हम नून दऽ देलियै हन स्वादके अनुसार। हम 1 चम्मच देलियै हन, अहाँसब जतेक बनबै छी ओहि सब्जीके हिसाबसँ कम या बेसी देबै। आओर एकरा सबके जहन भूजल भऽ गेलै हन तखन एहिमे दही सब जे मिलाकऽ मसाला रखने ओ खसा देलियै हन। जखन दही देबै तहन गैस कम कऽ देबै, नहि तऽ फाटि जाइ छै। आओर एकरा सबके नीकसँ दही दऽ कऽ भुजबै आ एकरा जहन मिला लेबै कनि बढ़िआँसँ तखन एकरा झाँपि देबै आओर झाँपिकऽ हुअ देबै। 2-3 मिनट झाँपलाके बाद फेरसँ उघारिकऽ देखबै आओर एकरा लारि चारि देबै। देखै छियै तेल ऊपर आयल जाइ छै, तऽ ई कनि काल 5 मिनट करीब मसालाके भुजलाके बाद ई भऽ जायत, तेल सबटा ऊपर आबि जायत तऽ भऽ गेल। आब एहिमे भिण्डी खसा देबै आओर भिण्डी खसेलाके बाद एकरा नीकसँ लारि चारि देबै आ तखनो एकरा नीकसँ कनि काल भूजि लेब। 2-3 मिनट भिण्डियो खसेलाके बाद भूजि लेब। आब एहिमे पानि देबै। अहाँसभ अपना अनुसार पानि देब, कनि कमे दै छियै तऽ नीक होइ छै। हम एतऽ चावलके साथ बनेने रहियै, तैँ कनि पानि बेसी देने रहियै। अहाँसभ अगर रोटीके साथ बनबै छी तऽ लटपट बनायब तऽ बेसी नीक लागत। पानि दऽ कऽ एकरा फेरसँ कनि काल बरकऽ देबै, 4-5 मिनटके लेल झाँपि कऽ छोड़ि देबै आओर एकरा बरकऽ देबै। हम 4-5 मिनटके बाद उघारि कऽ देखलियै हन तऽ ई किछो एहन रहै। फेरो हम कनि काल एकरा बरकऽ देलियै। हम 2-3 मिनट आओर हुअ देबै। हँ, एगो चीज नहि बिसरब अहाँ सब, हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब, वीडियोके लाइक, कमेन्ट आओर शेयर करब। आओर अहूँ सब एक बेर एना कऽ कऽ भिण्डीके सब्जी जरूर बनायब आओर कमेन्टमे हमरा बतायब जे अहाँ सबके केहन लागल। धन्यवाद। ई आब तैयार भऽ गेल छै, तऽ एकरा हम सर्व कऽ लेबै। मिलै छी बहुत जल्दी एगो नवका वीडियोके साथ, ताबत तक अपन